कि लोग कहते हैं। हेलो गाइस, केहन छी अहाँ सब गोटा? हम समस्त मिथिलावासी के प्रणाम। हम छी शिवम झा, फेर से आबि गेलहुँ नवका ब्लॉग नवका एंटरटेनमेंट के साथ। आइ जानै छियै, गाड़ी नहि रहै, ताहि दुआरे से पैदल जा रहल छी। ताहि दुआरे सोचलहुँ एकटा ब्लॉग बना ली, बुझलियै? जा रहल छी पुल चौक पर से, देखै छियै साथमे सोनुओ बाबू छै। किधर छै रे? हाँ। चलू। अखन नवका क्लिनिक पर, पुरनका क्लिनिक पर जा रहल छै। देखै छियै, अखन आबि गेलहुँ काली मंदिर के बगले बगले जे छै से एकटा जे छै से आओर देखाबै छी, माया जाँच घर। माया जाँच घर के प्रोपराइटर की करै छै सेंटू? फोन फोन केलियै तऽ कहलकै हमरा जे हम एक्सरे कए रहल छी। चलू, देखबै छी की करै छै उ। कि लोग कहते हैं पागल। गाइस, जखन आप पहुँचे वाला छी क्लिनिक पर, क्लिनिक पहुँचे छी तकर बाद सेंटू के देखै छी आ जनरेटर के आवाज सुनै पड़ि रहल है। एकर मतलब छै जनरेटर चलेने छै। एक्सरे रूम में घुसि गेलहुँ हेँ तऽ ओकरा एखन तक पता नहि छै। एलियै तो एक्सरे कर रहा है। गाइस, आब भिड़ गेलहुँ अपने काममे। गाइस, भूख लागि गेल रहै, तखन एलहुँ हेँ महावीर चौक पर, बुझलियै? तऽ गाइस, आब हम आबि गेलहुँ हेँ घर। तऽ टाइम कते भए रहल यऽ? टाइम भए गेल 9:11। मिलै छी आब सब अहाँ सब गोटाके हम अगला ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली। सदिखन बजै छी भाषा अपन।